नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा एक बेर एकटा नव जानकारीके संग अपने सबक बीच उपस्थित छी। और जानकारी ई अछि जे प्लास्टिकके जते भी सिंगल यूज वस्तु सब छै और तकर बाद थर्मोकोलके जे कप प्लेट इत्यादि ई सब सामग्री सब छै, ताहि सब पर प्रतिबंध लगा देल गेल अछि। पर्यावरण, वन एवं जलवायु परिवर्तन विभाग बिहार सरकार द्वारा ई निर्देश देल गेलै है जे प्लास्टिक के जे भी वस्तु सब छै सिंगल यूज, तकर बाद जे वस्तु सब थर्मोकोल से बनल छै, कप प्लेट इत्यादि, एहि सब तरहक वस्तु सब पर जे छै से प्रतिबंध लगा देल गेल अछि। प्रतिबंध कहियासँ लागल अछि एहि बारेमे अपने सबके जानकारी दए दी तऽ दिनांक 14 दिसंबर 2021 के मध्यरात्रि के बाद सिंगल यूज वाला प्लास्टिक एवं थर्मोकोल के बनल वस्तु सब जे छै ताहि पर प्रतिबंध लागि जायत। कोन कोन चीज पर प्रतिबंध लागत ताहि बारेमे अपने सबके जानकारी दए दी तऽ सबसँ पहिले प्लास्टिक के कप, प्लेट, गिलास, कटोरी, काँटा, चम्मच, स्ट्रॉ, घोटन इत्यादि एहि सब पर जे छै से प्रतिबंध लागि जायत। तकर बाद थर्मोकोल के जे कप बनै छै, प्लेट, गिलास, कटोरी, एहि सब पर से प्रतिबंध लागि जायत। प्लास्टिक के जे बैनर सब बनै छै, बैनर, ध्वजपट, एहि सब पर जे छै सेहो बैन लागि जायत। प्लास्टिकक झंडा, झाड़ फानूस एवं सजावट के जे सामग्री सब छै तैयो पर प्रतिबंध लगा देल गेल अछि। तकर बाद प्लास्टिक परत वाला कागज के प्लेट, कप सब जे छै तैयो सब पर प्रतिबंध लगा देल गेल अछि। पानिक पाउच एवं पैकेट सब जे छै, प्लास्टिकक पैकेट सब, ताहि सब पर सेहो प्रतिबंध लगा देल गेलैए। ई प्रतिबंध जे छै से 14 दिसंबर 2021 के मध्यरात्रि के बाद लागू भऽ जायत। एहि सब वस्तु के निर्माण, आयात, भंडारण, परिवहन, वितरण, विक्रय एवं उपयोग दंडनीय अपराधक श्रेणी में आबि जायत। और एहि अपराध के लेल सजा की छै सेहो अपने सबके बतबैत चली। तऽ दंडात्मक प्रावधान जे राखल गेलै है एहिमे पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 के धारा 15 के तहत अधिकतम 5 वर्ष तक के कारावास और तकर बाद 1 लाख तक रुपया तक के जुर्माना सेहो भऽ सकैत अछि। एक बेर फेरसँ अपने सबके बतबैत चली तऽ प्लास्टिक के कप, प्लेट, गिलास, कटोरी, काँटा, चम्मच, स्ट्रॉ, थर्मोकोल के कप, प्लेट, गिलास, कटोरी, प्लास्टिक के बैनर, ध्वजपट, प्लास्टिकक झंडा, झाड़ फानूस एवं सजावट के सामग्री, प्लास्टिक के परत वाला कागज के प्लेट, कप इत्यादि, संगे संग पानिक पाउच और पैकेट, एहि सब पर पूर्ण रूपसँ 14 तारीख के बाद, 14 दिसंबर के बाद पूर्ण रूपसँ प्रतिबंध लागि जायत। और एहि जानकारी से जुड़ल जे किछु सुझाव अपने सब लग हुए तऽ सेहो हमरा सबके कमेंट बॉक्स पर अवश्य लिखी। एक बेर पुनः कोनो नव जानकारी के संग अपने सबक समक्ष उपस्थित हैब। देखैत रही मिथिला 24/7।